के कारण हम बहिके छठि करि रहल छी। छठि कहिया हैत से 5 साल तकमे से नहि कहि। बाप रो बाप, बहु रहिती तऽ एते हमरा मेहनति करऽ पड़िती तऽ जेहो ने करऽ पड़ैया सेहो करऽ पड़ै छै, तंग छी। ओ तऽ मरि गेल छठि भाइके, से भाइके छोड़ि के चलि गेल, से भाइके मरलाके बादमे हमरा करऽ। कहाँ दिल खो गया कसम से, कसम से, कसम से, कसम से, हो हमें प्यार हो गया सनम से, सनम से, सनम से, सनम से। मगिया, ई कोन नाटक करि रहल छै? की भेल? कोन नाटक करि रहल छै? की भेल? आइ जे चैती छठि के तू सहल छै, व्रत में छै आइ, आ तब तू फिल्मी गाना गाबि रहल छै, ओहो हिंदी। से बुझी ना। राणा माई के गीत नहीं आबै लोक देखते तऽ की कहतै? हैं? इएह गीत गाबै, हिंदी गीत गाबै छी अहाँ, फिल्मी वाला। गई ई वाला गीत गाब, ई वाला। कोन वाला? काचाई बांसा के बहंगिया, बहंगी लाचा काता जाय, बहंगी लाचा काता जाय। बुझियौ। ई वाला? ई वाला गीत गाब, सोहनगर घरे लगतै। वाला सिखा देती गीत। बाबूजी, गीत सब हमरा कहाँ आबै है? जनाना सब लग बैठ के किया ने सीख लै छी का? एक तऽ या हमरा- फट आबि गेल। हमरा ई गीत सब नहीं आबै है, हमरा ई सब आबै है। दिल ले गया परदेसी कोई रोकना था। बुझा हाँ? गे, हीरोइन हीरोइन बनबे ये, हमर बाप है समझा तऽ ही से ना नहि देखै ये। छी। हैं? कुचाल चल रहल हन तोहर बाप। हमरा नहीं आबै है उ सब गीत। एक गे कोन आफत छै तू, कोन आफत छै? एक तऽ आफत आयल ई चैती छठि जे अपना गाँवमे करितहुँ से नहि भेल, आइ छुतका भऽ गेल, मरि गेलै, दियादेमे मरि गेलै, आ ताहिके कारण जा रहल छी सारू ओतऽ, किया तऽ औरो कुटुम्ब सब यऽ, ओकरा ओतऽ होइ नहि है। अपना ससुराइरो जे फोन केलियै तोरा नैहरा से, नैहरोमे कहलकै छुतके भऽ गेलै। से तऽ आब सही एकेटा कहलकै। बचि गेलै सारूके घर। हाँ, हमर नैहरा बगल वाला काका मरि गेल रहै। आब सारुए ओतऽ जाइ छी, सारुए करतै धरतै, आ सारुएके कहबै खाली अहाँ हाथ उठा दियौ पानिमे पैसके, हाथ उठा देतै आ तकर बाद। जीजाजी सहल होते नहीं है। हाँ बाबू। हैं? तोरा तऽ मना केने छलिया, कहलिया नहि जा बाबू, तैयो तू चलि एलऽ। अरे हम अकेले घर पर कौआ काठी नाहित रहती आँय? संगे संगे चलै छियौ का, कम से कम जे है छठि मैया के जे परबो देख लेबै। घाट पर हमरा एगो बोरा दऽ दिहे। हाँ। ओएह बोरा बिछा कऽ कम से कम छिट्टा तऽ ओगरबौ न हम। बुझा। आँय? आ जखनी कनिया तोर हाथ उठेतौ तखनी हम जे कोनिया बढ़ा देबै। ठीक केलखिन बाबूजी, ठीक केलखिन, भले आबि गेलखिन। बाबू, तैयो तोरा तबियत ठीक नहि ने रहै हँ, ताहिके चलते कहलियै बथानी पर रहितऽ, मालो जाल के ओतऽ देखती रह। नहीं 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 नहीं, हम तऽ जे है साँझका और आ तकर बाद जे भिनसुरका परना के जे होइ है। हाँ। परना वाला जे और कऽ कऽ आ खा पी कऽ जे प्रसादी छठि मैया के आ हाँ। तब ओतऽ से विदा होबै। आहे। हैं? कान खोल के सुन ला बाबू। की? ठकुआ सब ओते नहीं खाया, भुसबा सब। ये नहीं तो पेट चला देता। हाँ। किया तो तोहर पेट ठीक नहीं है। आ ठकुआ भुसबा के नाम लेते एगो बात हमरा याद पड़ल। कथी? वो तो हमर दीदी नहीं है जे कि ठकुआ भुसबा जीजाजी के बना के राख देते देते, जीजाजी अकेले करैत होते ये। ए तो हम बना देब, हमरा मकई के रोटी बनाबे अबै है का। ठीक, चलो चलो। ये चल। दिना जे यहाँ के सास से हमरा झगड़ा झाटी भऽ गेलै तऽ मुंह फुला लेलकै। डाले डाले। लाओ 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 लाओ। नहि होइ छै झूठ जा जा जा। ककरो बजेबो करै छै से एको गो नहि आबैया करै लए, बुझियौ। तो सबटा एक ये दू या आदमी के करैया। राखि लीती नहि। नहि आबै छै यौ। छठि के प्रसादी बनाबे ले। अपने आबे देखै छै केनाहितो झड़का के करै छै। कन्या कन्या खन देखियौ, देखियौ अपने से लोहिया गरम सारो, हो गेलै, ओकरा हाँ। उतारि दियौ नहि तऽ ई हम सब जरि एहि जेतै। दुआरे एलहुँ हन हाँ। कि हमरा गाँव में छुटका भऽ गेलै, एक गोरा मरि गेलै। हाँ। अब छुटका में कोना हम अपना ओतऽ छठि करितियै चैती छठि, ताहिके चलते अहाँके ओतऽ एलहुँ। हाँ जीजाजी। कहलियै साढ़िए ओतऽ जाइ छी हाँ। आ आराम से करब धरब आ ओतै छठि करब चैती। जीजाजी। हाँ। अहाँ तऽ गर्मी से परेशान भऽ गेल छी। परेशान पसीना भऽ पसीना भऽ गेल गेल छी, चलू अहाँ कनी काल आराम करू। चल तऽ आइए कतऽ बे देखियौ तऽ ठकुआ भुसबा कथी है देखियौ। बुझी। बाबूजी के संग करू, चल चल तऽ। बाबू। आँय। देखा ना की केना बनेतै। रे हमरा बनबे अबै है का आँय बूढ़ आदमी के हमरा बनबे अबै है हमरा तऽ तोहर माय बेचारी बना बना कऽ दै छल कऽ मकई के रोटी होय मड़ुआ के रोटी होय चाहे गहूम के सोहारी होय बुझा तोरो ने होय है से ई सब बना तू बुझी तऽ बूढ़ पुरान छ सबटा के रे बुझै छ हमरा बनबे अयतै तऽ अपना घरे न रहती हम पिछाड़ी पिछाड़ी कथी लए एलियै जो ओतऽ पर हमर बेटा पुतहु छठि मनेतै तऽ जे कनि ई प्रसादी चढ़ाबा खायब। चढ़ाबा एगो गीतो तऽ बाबू उठाबा चुपे चुपे छठि के पबनी के देते सामान सब बनतै बुझियौ आँय बुझियौ हमरा गीत अबै है हैं टाटा कथी लए केन छा तू रे टाटा किया तू केन छा क अपने वाला दहक ना पुरने में से दहक ना एगो हमरा गीत उत नहीं अबै हौ अपने तू उठा ठकुआ से भूसा बाजेला रालै केला गिरल मोरो मोरा छाय छाय केला गिरल मोरा छाय ठकुआ से भूसा बाजल रहलै केला गिरल मूर छाय केला गिरल मूर छाय बौआ हाँ बाबू भूसवा के आ या ठकुआ के एक जगह नहीं रही है रखी है छिट्टा में किया लड़ाई भऽ जाइ है ने तऽ भूसबा ओहिमे जे चुरा जाइ है ओ हाँ ताहि दुआरे भूसबा के अलग जगह रखिया ठकुआ के अलग जगह रखिया बाबू आँय देखक न हो ठीक हम छानै छियै सब ठीके छना है खाली लाल भऽ जायके चाही अच्छा लाल तऽ हेबे करतै अरे कोनो भेलै तऽ छठि मैया के प्रसादी भेलै ना आँय हाँ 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 बेचारा तोहर सारू के किस्मते बेचारा के बाम भऽ गेलै आँय? जहिया से सरहुआइन बाबू मरलै हमर हाँ हाँ तहिया से बेचारा के दुखे दुख लिखल है दुखे दुख लिखल से है तऽ तू सहिए कहै छह के देखना अरे के कोई दोसर के कऽ देते आँय दोसर के दोसर कोई करे ले आबै है आइ काल्हि के दुनिया में के तऽ केकरा फुर्सत है का आँय तऽ एगो जे किया ने कऽ धऽ देली कोनो कनिया मनिया के देख सुनि करे आँय हमरा नहि ये बेचारा के देखल जाय है ई दुख तकलीफ कतऽ अते हम बड़का घर में अकेले कौआ काठी नहीं तो रहै है क्या दिना कहलियै साढ़ू के हाँ। साढ़ू की भऽ गेलै हमर सरवाइन मरलै तऽ की भऽ गेलै अहाँ दोसर कऽ लिअ एगो हाँ लेकिन की कहै नहि ओकरे यादमे हम रहि जेबै भलसहित लेकिन हम दोसर नहि करबै एके गो बातके उ धऽ कऽ चलै है अरे रे तोहर साढ़ू आ तोहर कनिया गेलै हवा खाय जखन तक हवा खाइते हौ आँय अइतै से ने भुसबा सबके तैयारी कऽ दैतै मसाला सब देखी कतऽ राखने है आँय पूजा ये कहाँ पाठ में जे- छियै हाँ दिल खो गया कसम से कसम से कसम से कसम से ओ हमें प्यार हो गया सनम से सनम से सनम से सनम से आजकल रात भर नींद आती नहीं एक ई बुझा पल के लिए हमरा सारू के देखक बेला जाके आँय ई कहै के हम सहल छी छठि पबनी करै छी आइ देखक फिल्मी गीत गाबि रहल है हमरा बहू साथे नहीं एक पल के लिए याद जाती नहीं दिन महीना सवा साल ऐसा न था पहले दिल का मेरे हाल ऐसा गे गे अकरारे करै छ ने तू आँय आँय गे छठि पबनी के गीत सब छोड़ि कऽ आ हमरा सारू साथे फिल्मी गीत में लागल छै सनम से सनम से आँय उ उ जीजा कथी जीजा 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 के लिए तू कहलिए जाइ छै ठंडा में हवा खिया देबै आ हवा खिबै छै खिबै छै तू खाइ लगलै हवा तऽ न हम कहाँ खाइ छी हम कहाँ खाइ छी के कहलक है अहाँ तऽ एको रति प्रथित हेबे ने बेला जा कहाँ के की भेल यौ? थित प्रथित वाला आदमी छी कि नहि यौ छी कि नहि हम तऽ छेबे करू आइयो बारात में छी आ तैयो हमरा घरवाली साथे नाच करै छी आ गाना गाबै तऽ छी की भऽ गेलै कनि गाबि लेलियै तऽ धुर जाओ सहल के दिन में लोग केना करे यौ चलू निकलू बाहर पानी जले हंसे खेल लेलियै तऽ की भऽ गेलै यौ है हंसे खेल लेलियै तऽ की भऽ गेलै आँय साली छै लाज नहि लागैया आइयो अहाँ सहल छी छठि पबनी के अर्घ देबै अहाँ हम सब अहाँ नाच गान हम करै छी सहल नहि छियै, हम खाना खा के करै छियै। बुझा ई कोन सहनाइ के मोजर भेलै? चली साली, होटल चली ने। होटल? हाँ, बुझियौ, होटल बुझियौ, चल चल। बुझियौ यौ, यौ पाबनि त्योहार लोक खा पी के नहि करै है। आँय, अहाँ तऽ सहीमे तमा करि रहल छी। आँय, बाबू की भेलै रे बौआ, की भेलै? ई देखो हमरा सारू के चाय की कहै है, हम छठि पबनी जे करबै खा पी के करै छी, बुझ। जा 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 यौ यौ, कथी लै यहाँ जुग में भूर करै छी का? आइए ने यौ, हम खा के करै छियै। है नियम निष्ठा के चीज है ई सब। ई है बाबा है का? छठ पावन खा के ने होय त नहीं त करे ना, उपास कर के लोग सही के छठ पावन हमरा करे बहुत है। साथ है बाबू, अखन गीत गाबै छलै, नाच करै छलै, बुझक सहल आदमी रे एना करतै। तेने तोर बौआ, तेने तोर सारू हौ, कोई खा पी के हम जाय साली छै तऽ कनि बतियाइए ने। अहाँ ई कऽ लेली तऽ की भऽ गेलै? हट, हट। लाज तऽ हेबे नहि करै है जे कथी के लाज हेतै यौ? अकलोल बकलोल बहु नहि छै तें ने कनि बतिया लेलियै। है जब तऽ दोसर बहु के हफिया लेबै। आर की खिसियाइ छी? मारा माछ मरुआ सब मिल के खायब। बुझा बुझा बाबू, भ्रष्टे करते पाबनि तिहार के। मारा माछ मरुआ के रोटी खेबै यहाँ ओ छठ पबनी के दिन में? बाबू बाबू, नहीं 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 नहीं, नहीं आता नहीं रहै की रे? छै सबटा पबनी तिहार के सामान कथी सब लै छुआ तऽ छै। भाय कयल ही तू? आँय, एक तऽ अपना गाँव में जे मरि गेलै तऽ छुटका भऽ गेलै, ताहि दुआरे तऽ भाय कैला सारू के एतऽ। आँय? कहलू जाइ छी ओतऽ करब धरब आ ओतै छठी छठि पाबनि मनायब। ई तऽ अपना भरस आदमी है यौ का। जीजाजी यौ, हाँ। छठ पावन दिन में के खाए मरा माछ मरुआ बाबू रोटी? बाबू, कुर्सियार के नहि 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 नहि, से सब नहि कुर्सियार कहियौ। उठाबा। नहीं नहीं नहीं, चल, चल, अहाँ पूरा अथी छी का, अशुद्ध लोग छी। बाप रे एकदम बाप। अशुद्ध है। ए, हाँ। हमरा यौ छठि जीजाजी, मैया- नहीं करू छठ पावन, अहाँ बुते पार नहीं लागत। छठि पबनी हमरा छठ यहाँ पावन भूजल में है। निष्ठा से होय है। यौ सारू, नहीं पार लागत न लोक नहीं करी। हाँ। नियम निष्ठा के चीज है ई सब। ये तऽ सहिए में कहै नहीं छी। नियम के नहीं करू। काल आबै तऽ नहीं अहाँ करू। नहीं करू, जाउ। रे अहाँ मरा बाबा। माछ खाइत रहू। चुना ला। लोक तऽ एगो दत्तमैन करबे नहीं करे, आई खा पी के उहो मारा मार। रे चुना ला रे। हाँ। चल मौसे ओते चल। चला। मौसे के ओते चल। हाँ, तोर किया? सारू ठीक आदमी नहीं छलौ का। चला देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, देख लेलिए। कहै नहीं है जाहि लेल भिन भेल उ सएह भेल बकरा। आब बुझियौ तऽ यौ, हम सोचलहुँ कि हमरा गाँवमे छुतका यऽ, जाइ छी सारू ओतऽ छठि छठि पबनी मनायब। आँय, आ सारू ओतऽ जुगेमे भूर करि रहलै, कोइ खा पी के हम छठि पबनी करै छी। आँय यौ, भरोसे नहि करै यौ। आ ओहो में कहलकै संझिया मारा माछ आ मरुआ के रोटी बना के खेबै। बुझियौ बुझियौ तऽ हैं? आँय, एना में नियम छठि के निष्ठा हमर जे अथी होत। नियम निष्ठा के चीज है ई सब, आ तब ई केना कहे कर। ताहि दुआरे जेहन गलती हमर सारू करै है ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। ई पाबनि तिहार जे होइ छै नियम निष्ठाके चीज छै, एकरा नियम निष्ठा से पूजा पाठ करू सच्चा हृदय से, तभिए अहाँके सफल हैत, नहि तऽ नहि हैत सफल।